राजेन्द्र कुमार फेरसँ एक बेर बाढ़िक क्षेत्रमे अहाँके लऽ कऽ एलहुँ हेँ। पिछला 3 दिनके बारिशके बाद जाहि तरहक माहौल एखन कमलामे बनलैए, कमला बलान जेकि मधुबनी जिला होइ, अहाँके दरभङ्गामे होइ, तऽ कमलाके जखन पानि जे बढ़लैए ओहि पानि बढ़लासँ कतेको गाँव एहन छै जे जकरा अहाँ कहि सकै छियै कि पूर्ण तरहे बाढ़ि ग्रसित जे पिछला कतेको वर्षसँ छै ओ एखन 3 दिनके बारिशमे पानि एहि तरीकासँ बढ़लैए जे ओ अहाँ कहि सकै छियै कि खतराके निशानपर आबि गेल छै, जाहिमे बहुत सारा गाँव एहन छै जतऽ बाढ़ि अबैके प्रबल सम्भावना छै। एहि रूपमे मधुबनी जिलाके एकटा गाँव बक्साही, वएह बक्साहीमे हमसब एलहुँ हँ। एतहि कमलाके जे रूप देखलियनि हँ ओहिसँ निश्चित रूपसँ जे छै से ई एहसास भऽ रहल अइ आओर ई बुझि रहल छियै कि शायद जँ एहि तरीकाके मौसम रहलै तऽ फेर पुरनका इतिहास, चाहे ओ 87के होइ, चाहे ओ 2003के होइ, चाहे एहिसँ पिछला बेर सेहो बाढ़ि एतऽ बहुत जबरदस्त आयल छलैए, तऽ से इतिहास दोहरा सकैए। ओना एतऽ एकटा हम एहिबेर एकटा नया चीज सेहो देखलियैए कि शायद बिहार सरकार जे छै से कोनो एकटा प्राइवेट कम्पनीके ठेका सेहो देलखिन हेँ जे बोरामे जे रेत तेत भरिकऽ जे बान्ह सबपर होइ छै ओतऽ कनि लगाकऽ ओकरा जे जतऽ खराब भऽ गेल छै ओतऽ जे छै से अहाँ नया दऽ दियौ, आओर जतऽ अहाँके आओर बनेबाक अइ जाहिसँ कमसँ कम टूटै नहि तऽ ओतऽ अहाँ नया बनाकऽ दऽ दियौ। हुनको सबसँ हमसब गप करब, लेकिन एखन कनि अहाँ कमलाके कनि पानिके जे अवस्था छै से कनि अहाँ देखियौ। एखन पानि जे छै से 3 दिनमे तकरीबन तकरीबन 8 फुट 9 फुट पानि बढ़ि गेलैए। आओर ई जे छै से अहाँके जे बक्साही गाँवके जे बान्ध छै ओहि बान्धसँ मात्र 3 सँ 4 फुट नीचाँ छै, जे ओ पानि जे छै से अहाँके क्रॉस कऽ कऽ अहाँके चलि एतै बक्साही गाँवमे। ई बाढ़ि जे छै से आइसँ 3 दिन पहिले तक ककरो नहि बुझल छलैए, 4 दिन पहिले तक कि एहि तरीकासँ बाढ़ि हेतै। एतुका एकटा दुखद घटना हम अहाँके सेहो कहै छी जे एहि गाँवके एगोटा रहनिहार छलथि हेँ जे कमलाके ओहि कातमे हुनकर खेत छलनि हेँ। ओहि खेतमे जे छै से अपन एखन बियाके बिया बाइलके समय छै तऽ ओ गेल रहथि अपन खेतमे अहाँके धानके जे छै से बिया रोपैके लेल, लेकिन अचानक 2 घण्टामे एहि तरीकासँ पानि बढ़ि गेलै एहि बारिश अयलाके बादमे जे रिटर्न अबै कालमे ओ नहि रहलखिन, हुनका बुते माछ सम्हारल नहि भेलनि आओर ओ दहा कऽ जे छै से एतऽसँ करीबन 2-250 किलोमीटर दूर जाकऽ भेटलखिन, ओहो 3 दिनका बाद। सरकारी महकमासँ 3टा नाव सेहो आयल रहै, हुनका खोजैके बहुत प्रयास कयल गेलै, लेकिन कमलासँ दहा कऽ ओ कोसीके कोनो एकटा गाँवके कातमे भेटलखिन 3 दिनका बाद, जे ई एकटा दुखद खबर छै एहि गाँवके लेल। आओर ई ई ई त्रासदी शायद कोनो एक बेरका नहि छै, ई प्रायः हर बेरका छै बाढ़िके। पिछला बेर नरवार अहाँ सब देखने रहियै, उत्तर बिहारमे शायदे कोनो जगह जे छै से अहाँके बाढ़िसँ छूटल रहै, लेकिन एहिबेर जे छै से एखन जे 3 दिनका बाद जे व्यवस्था देख रहल छियै, 3 दिन पहिले जे अहाँ सब एकटा रिपोर्ट देखने रही ललितके, ओहि रिपोर्टमे कमलामे ओहि तरहसँ पानि नहि आयल छलैए जे कमला बलान जकरा अपने सब त्रिवेणी कहै छी पिपरा घाटके चौकपर, तऽ ओतऽ एहि तरीकासँ पानि नहि छलैए। लेकिन 3 दिनका बादसँ जे पानिक स्थिति छै से बहुत ही भयावह छै आओर एतुका जे ग्रामीण छथि सेहो बड़ा डरायल छथि, चूँकि आओर बार बार एतुका ग्रामीण जे छथि हुनका हम देखलियनि हँ, पुछबो केलियनि हँ, तऽ हमरा ओ कहलथि जे बार बार एहि घाटपर, बार बार एहि जगहपर जतऽ अहाँके बान्ध बनल छै, बान्ध कटायल छै, ओतऽ आबिकऽ मुआयना करै छथि कि शायद कोनो फेर प्रलयके स्थिति नहि भऽ जाइ। हम जखन एकर पूरा चारू काते जखन हम घुमलहुँ हँ तऽ देखलियै कते केना बान्ह की केना छै नहि छै। 2-3 टा कटारि हमरा सेहो नजर आयल हँ, शायद एहिपर किछु काज भऽ बुझाइए होइ छै एखन बा करथिन जे एतुका जे कम्पनीके ठेका भेटल छनि हुनको सबसँ हमसब गप करब, लेकिन अवस्था जे छै से खूब एकटा नीक नहि कहल जा सकैए। तहन बारिश जे छै से पूरा रास्तामे थाल खींच छै सेहो कऽ देने छै आओर पानि जे छै से हर हमेशा बढ़ले जाइ छै, तऽ जे स्थिति छै ओ स्थिति अहाँके पूर्ण रूपसँ जे छै से अहाँ कहि सकै छियै कि दयनीय छै। हमरा सबके समक्ष अहाँके N N C L N T company छथि, एन एन टी कम्पनी, ओ हुनकर जे अधिकारी छथि सेहो हमरा सबके समक्ष छथि जे बाढ़िके देख रहल छथिन आओर बाढ़िके जे काज छै जे केना एकरा रोकल जेतै, एहि तरहसँ केना जे जे तट सब टूटल छै, बहुत सारा बान्ह सब देखलियै हम एतुका जे बान्हल छलै अहाँके गाँवमे, जाहिसँ पानि नहि जाइ, ओकर मरम्मतके कार्य ई सब सेहो कऽ रहल छथि आओर नव किछु सेहो करै छथि। सर, की नाम भेल अपने? कमल कुमार। कमल जी, की केना परिदृश्य एकर? हम जे ई सब जे देख रहल छियै जे कनि कैमरामैन से कहबनि कनि पाछू साइडसँ पूरा लऽ लऽ कऽ देखा देथिन, तऽ एकरा अहाँ की केना देखै छियै? 290 मीटर में हम लोग एन एन टी कंपनी का नया वर्क है और उसके बाद पहले जो काम मैथिलीमे कहू। 290 मीटर में एन एन टी का नया वर्क है, उससे वही सब पहले ओल्ड वर्क जो हुआ था वो फिर से रिपेयरिंग का काम हम लोग को मिला गया नया। उधर एक्स्ट्रा वर्क में कुछ स्पर का भी काम मिला, वो भी हम लोग ने किया। तऽ ई ई ई जे अहाँ मतलब ई सब जते काज अहाँ सब केलियै, जे रिपेयर केलियै बा जे नया अहाँ सब बनेलियै, अहाँ हमरा कहलहुँ हँ तकरीबन 330 मीटर। अहाँके बीच कनि कैमरासँ देखा देबनि अहाँ जे ओ अहाँ सब 330 मीटरके आसपासमे केलियै ने, आओर 200 किछु, अहाँ 200 कतेक कहलहुँ हँ? 290 नया, 290 नया वर्क है। तऽ 290 मीटर, 290 मीटर अहाँके नया है, सएह ने? हाँ, जिसमें से 255 मीटर जो है सो ग्राउंड आउट पैनल है और 35 मीटर नया रिपेयरिंग है स्लोप का। वो 255 मीटर है जिसमें ग्राउंडेड पैनल जो हम लोग किए हैं, उसमें पहले वाटर लेवल तक हम लोग एनसी किए हैं। वो एनसी में हम लोग इसी बैग में बालू फिल करके उसको फिर उसमें डाले हैं, उसके ऊपर गेबियन डाले हैं। वो गेबियन में जो है सो जियो बैग है बालू के साथ भरा हुआ। ओहि एतऽसँ जे 300 मीटर जे हम एखन टहलि कऽ एलहुँ हेँ, तऽ ओतऽ हम दू जगह कटारि देखलियै यऽ जे बड़का कटारि छै। ओतऽ मुश्किलसँ 10सँ 15 बोरा जे छै से हम अहाँके बालू देखने हेबै जे ओतऽ लागल छै। तऽ ओतुका जे पानिके जे बहाव छै आ जे तेजी भऽ रहल छै, तऽ अहाँके की बुझाइए जे मतलब नहि कटि सकै छै ओ? नहीं, कटेगा तो नहीं। पानी का लेवल अगर जो है सो ज़्यादा होगा तो ऊपर आ सकता है। हमने जहाँ तक स्लोप किया है उसको काट नहीं सकता है, लेकिन पानी का लेवल ऊपर आ सकता है। और दूसरा बात, ये बारिश जो हो रहा है बराबर, तो वहाँ पे जो है सो गाँव का पानी जो आता है उसके कारण से रेनकोट हो रहा है वहाँ पे। तो उसके लिए हम लोग ईसी बैग वगैरह वहाँ जो है सो डाल करके उसको कंट्रोल कर रहे हैं। आओर जब एतऽ जे छै से अहाँ सबके कंपनीके तरफसँ कोनो तरहक जे छै से नाव तावके सुविधा सेहो देल गेलैए? नहीं, कंपनी के तरफ से नाव का प्रशासनके तरफसँ? नहीं। एखन तक नहि एलैए। अच्छा, एखन जे छै से चूँकि अहाँ तऽ एतऽ एतऽ बहुत कालसँ छी, बहुत समयसँ छी एतऽ, एतुका परिदृश्य अहाँ देख रहल छियै, की बुझाइए जे मतलब खतरा छै? पानी का लेवल अगर इसी तरीका से हाई रहे तो है, प्रॉब्लम है। इन लोग को जो है सो नाव का व्यवस्था होना चाहिए। तब ई ई छलथि अहाँके नाम की कहलहुँ सर? एन एन टी कमल कुमार। कमल जी, कमल जीके अनुसार जे एहि तरीकाके पानि जँ अहाँके बाढ़िके जे पानि जे छै आ ताहि सङ्गे जब बरसात रहि गेलै, तऽ शायद किछु अनहोनी भऽ सकै छै एतऽ। आओर प्रायः सिर्फ बक्साहीमे नहि, मधुबनी जिलाके कतेको गाम एहन हेतै जे एहि बाढ़िके चपेटमे आबि सकैए, जँ एहि तरीकाके कमलाके रूप रहि गेलै आओर जे 2-3 दिन पानि भऽ गेलै। हम अहाँके ओतहियो लऽ जायब कनी कालके बाद, जतऽ आइ जे बेचन यादव कहि कऽ केओ गोटा छथिन जे एहि बाढ़िके चपेटमे आबि कऽ ओ नहि रहला। ई एकटा त्रासदी एहि गाँवके अहाँ कहि सकै छियै आ निश्चित रूपसँ छै। आ चूँकि ई हर साले होइ छै, आइ एकटा बेचन, काल्हि दोसर बेचन, परसू तेसर बेचन, लेकिन बाढ़िके जे अवस्था छै आ जाहि तरीकाके हर साल होइ छै से आइ तक एखन तक कोनो कोनो रूपेण सुधार नहि भेलैए। आइ एहि बक्साहीके छै, काल्हि दोसर बक्साही हेतै, परसू दोसर तेसर बक्साही हेतै। ई अहाँके चलिते छै आओर प्रायः आजादीके 70 सालसँ चलै छै। एकरा एखन तक कोनो रूपरेखा नहि देल गेलैए। कैमरामैन विनीतके संग राजेंद्र कुमार।